हैया रे सैया है शराबी, ससुराल हम न जइबे, सैया छै शराबी, ससुराल हम न जइबे, सैया छै शराबी। देखै छी धोची सब अखनी एते दुपहरिया ने बाधमे छिछियाइत रहै है, आ एगो हमर बुढ़वा है सरधुआ के चौंक ने रहैया, खेत पथार केना कऽ देखब, धान अपन केना कऽ बचा कऽ राखब। लाखवा जी कहै छै तऽ छिछियाइ लए चलि जाइए कतऽ ने कतऽ। आँय बुढ़वा नहि करतै, नहि करतै, अकेले हम अखनी खुट्टा जकाँ छी, हमरा के कथी कहले जे कोइ कोइ पकड़ा जाओ हमरा सागवाला खेत रहे तऽ नहि चीर देलै तऽ फेर की नहि। आँय बाप रे बा, आदमी के हद भऽ गेलै। आइ भरि दिन पेटे झरे, कहै छियै घरमे करू तरकारी नहि बनबै ला, तऽ जबरदस्ती करू खाली बनबैत रहल। ओकरा सबके नहि मालूम है हमरा करू नहि पचे है, करू खाइ छी तऽ पेट झरल लागल। कोनो ठुआ ठेकान कतौ नहि देखै छै। देखै छी ए बान्ही वाला, तोरा भरि दिनमे एते केगो काम हो रा? खाइ छै हो गेल, आ अबै छै पूरा खेत के घिना दै छै। अजब अहीं जकाँ हम बूढ़ा में टेंशन लो के खाइ छी पिए छी। ये खाइ छै पिए छै। अरे गानी वाला अरे खाइते खाइते कहियो टन दबर चलि जाइत रहबिया, गोर झरै हो ओते ओते, कहै छौ खेत पर जो तऽ बजर गिर पड़ै हो तोरा। हमरा खेत पथार दिसन नहि हेतौ जेल जाय के, तऽ तू जो, हम नहि जेबै। ये चलू ना ये बुढ़िया कह दे छु नहि जेबै। देखियौ ना साग तोरा के चक्कर में खेत बर्बाद कऽ दे, चलू ना भैया। बड़ टेंशन ये तऽ जाओ अहाँ, हमरा नहि ओहि सबके टेंशन। तो खो गानी वाला खो तो। तऽ खेबै नहि, खेबै नहि तऽ छे तऽ पौरकी जकाँ कतबो खैबे तऽ कहे मूस मोटाइ है तऽ लोरही होइ है, बाघ नहि बनि जाइ, सारा धुआ के धुए एक हाथ के है। आ खा तऽ खाइया हो गैया, खाइया हो गैया, खेत के टेंशन हमरा सतबैया। तोरी के हमरा तोरी के साग खाय के बहुते मन छै, आइ बनेबै प्याज सब धऽ के आ बड नीक लगतै। कह दैया कि हमरा खेत में के है गाय, के छै गाय, गैया बा देगा है। देखिए कि पूरा गहूम के धांग देलकै बेट खौकी के बेटी साफ। गैया बा दे गए, आबा दे आइ पहिले गए बेटा के करे जी खिया दै छियै। केना के पूरे गहूम में साग तोड़ि लेलक कही तऽ देखी तऽ पूरे गहूम के केना कुट्टी कुट्टी कऽ देलकै। आ गई देख के छै सफर दीपी मौगी गई, निर्लज्जा लाज नहि होइ है। हमरा कहै छियै साग कैला तोड़े छलै हमरा खेत में? आइ ये केहन बात बजै छी, हम हमे कैला साग तोड़ब? केना बजै छै गई, चोर बाजै चोर सा। हे हमरा चोर नहि कहू, मारबौ अखिन ते अठीबा के कहि के पिटाइ खियैबू। देखिया देखिता देखिता हमरा गई खेत के गई साग गई गई, हमरा खेत के साग है आ चोरनी छे। हाँ, दिन से दिन देखलियै। हमरा खेत के जमे साग घटल जाइए। हमरा फसवानी साग छी कहि दै छी। धुआं कहीं के ला चुपचाप साग हमरा। हमर खेत में का साग है है? तोहर खेत के साग हो गए, क्यों? तोहर खेत के साग हो, कपार फोड़ देबौ हम। जाय हमर साय बौना भेल तै ने हमर खेत के सब लूटे जाइ छै। ले ले धऽ ले तू। ले धर। काया जरि गेलू खो। तोरे काया जरि गेल हो, पेट ने लुत्ती छुच्छी लागि गेल हो, धोची कहीं के गुमान देखबै छै हमरा साग छीट के। यह दिन से हमरा खेत में देखबो तऽ चर्बी हम निकालि देबौ हम। बेट कुटी के बेटी कहीं के ओते हरान से साग सब छीटे छै। देखी तऽ केना मुड़िया मुड़िया तोड़ने है, लाज लिहाज नहीं है। साँइ के करेजी खतै, साँइ के करेजी भैया मरी यार। कनिया। हाँ बाबू। तू खाना खा ला ना यार। माई कहाँ आयल से? माई खैते तब न हम खेबै। ओकरा लागी तू कैला अथी करे छ, उ त 12 बजे वाली खाइ वाली। तो कम से कम आब के खा लेती तब कतौ चलि जेती तऽ हमहूँ खा लेती। ना ओकरा जत मन तत जाय दह, तू खा ला, झूठे ओकरा टेंशन लै छ। ओकरा भूख लगतै ने तऽ अपने खेतै। हम आबै छी कनी। होतै ला खा लियै, भूख तऽ बड़ी तानि के लागल। माई एतै आ कहतै पहिने खा लेलकै तो काटि के रखै छी तले। कहैत रहबै बुढ़वा सबके या खेत ने जाओ, खेत ने जाओ, तऽ घर ने बैठल खाली रहैया बात बनबै। चलि एली माई? हाँ चलि एलियै। ला हाथ पैर धोलू, खाना खा। कथी सब बनेलियै या? दालि भात आ कोबी आलू के तरकारी। छी। दूर कोबा खाइत खाइत मन है बियाह कोथी भऽ गेल। कोबा ने साग अनलियै, साग भुजि दऽ अखनी तब हम खाइ ला। ई साग अखन भुजि दिअ? हाँ, अखनी रुचि पर चढ़ते, हमरा ने कोबा नीक लगैया बनाबऽ। तऽ एना करू ने, अखन खा लिअ, जते रुचतै हम साँझमे बना देब। कैला है आँय? तेल नून हमर खर्चा, हमरा बनबऽ में तोरा कथी भऽ जाइया? तऽ अखन खाना बना लेने छी, आँच कखन के मुझा देने छी, आब फेनो आँच पजारू? पजारि ला, काम कथी है? करै छी माँ, यहाँ अनसोहात बात करैत रहै छी। दिमाग रे खर्चा कर। बेटा से बियाह करैली हम तोरा कैला? दू कर खाइयो ला ने बना के देबा तो? तऽ खाय ला तऽ कथी हम नौकर छियै? जखन जे कहबै से करबै? आँय, हम आदमी नहि छियै? हे, बेसी हमरा गुमान नहि देखा। कथी गुमान नहि बुझला कि ना? माय, जते अखने साग भुजि के लाब। जते सहै छी ओते हमरा हेपै छियै। आँय, अखन साग भूज, अखन माउस बनो, अखन चटनी बनो, कथी है? नहि बना के देबह? कैला बना के देबै? देबऽ पड़तौ तोरा। कैला देबै हम? देबऽ पड़तौ। अहाँके ओते है तऽ अपने बनाउ। कथी ला? अपने बनाउ ने तऽ। कथी ला अपने बनाउ? तोरा हाथ में गान्ही लागि गेल? हाँ, गारि नहि आँय? पढ़बै, कोइ- गारि कैला ने पढ़बै? तोरा भाय बाप के हम कथी केने रहियै? भाय बाप के खा लेने रहियै? माय, कहि देली, भाई के नाम लेली ना। हाँ। तऽ देखियौ। कथी कथी करबे तू? तो कथी करबे हमरा? देखबै अहाँ? हाँ, देखबै। देखबै? हाँ, देखबै। हाँ, देखबै। हमर भाई के बारे में एक शब्द आप कहली ना तो झोटा हाँ उखाड़ि देब। तोरा बाप के कर एक छलुआ छीन के खा गेल, तोरा मतर के यार गासन रन होला तोरा छलुआ पकड़ने। हमर भाई के बारे, हमर भाई के बारे में केना कहै छी? हमर भाई के बारे में आय अच्छा। चुप होइए। कथी बुझै छै? कथी बुझै छै? कथी तऽ बुझै छै? अहाँ कथी बुझै छी? हमर तोरा भाई- बना के देबऽ पड़तौ। नहि बनेबै। बनाबऽ नहि पड़तौ। ओकरा बाप के नौकर नहि छै। हाँ हमरा तऽ। तो हमर नौकर छै। कथी? हमर हम नौकर। नौकर छी? हम छी? हे हे हे, कथी के झगड़ा होए? आँय? कथी के झगड़ा होए? पुतोह के सेट कर राखू, नहीं तऽ हमरा सब खराब। देखू तऽ बाबू, 12 बजे आबि कऽ कहे साग बना दे तब खाना खेबो। कतऽ से साग बनैये? जखन जे कहतै से करू। आइ के कथी? तोरा दिमाग ने हाव है तोरे दिमाग? हाँ। है जा, तो अभी साग बना के तो खाई ले। हाँ, हम साग खेबी, नहीं तो नहीं खेबी। है जा, नहीं खाए तो नहीं घोसा बैठ के साग खाए अभी। चढ़वा हम बुझे छियै, कोनो शंका तोरा पर हमरा पूरे पूरी जाइया। तोरा कोन शंका जाऊ? तो पुतहुआ के पछ कैला लै छै? तोरा संगे जिंदगी बितैली हम, तो अखन पुतहुआ के पछ कैला लै छै? तो जे सही बात से कहबो ने। सही बात है, ओतबे पर रहि जो, ओतबे पर तो रहि जो। ए पिता कन्या, बुढ़ियो के ब्लड प्रेशर हाई है, उ जे जे कहे से से करे न। केना करिए? कहबे कैलिए साँझ में बना देबै, तब ना बाय बाबू के गारि पड़ऽ लगलै। हम बर्दाश्त करबै? चीर देबै हम। वो बुढ़िया के की भ जाए कभी तो काल से ने फुराई है। तो हम जाइ छी अपने खाय ला। वो तो ठीक है, खाना खा ले। कपार रे छै, अगर लिखल से तऽ हम ही जनै छी। कतऽ जाइ छै? आइ खेत लऽ जाइ छी? नहि, एतऽ चौक दिसन जाइ छी कनि। चौक दिसन जाइ छै? जा। कुछ सामान सब लिए। हाँ हाँ, जा जा जा। बाप रे बाप, ई मौगी के तरी घटी देखै छियै या ठीबा कमाइ नहीं खटाइ है या कथी खुआबै है जे एना रहै चम अथी चनकी मुर्गा जकाँ चमचम करैत। हमरा तऽ दालिमे कुछ काला बुझाइया। ई जरूरे खेत पर जाइत आ हमरा खेतमे से साग तोड़ा कऽ कंठा सारू कराइत साँके। रुक, आइए हम धपा कऽ एकरा पकड़ली आ पपहिया से भेंट करी तऽ फेर गेली। चल, तो कतऽ जाइ छी? कते बेजती कयने छल ने मरलका कलकतिया वाली। आइ जाइ छी। ओहि दिना तऽ मुड़िए तोड़ने छली साग, आइ साग के उखाड़ि लेब, उपटाइए देबै हम सब। गई, की हाल चाल है गई? बेटा सोगी के बेटी गई, सुन ना गई। कहाँ गई है? अठीबा के दादी, अठीबा के मतार, सुन ना, सुन कह छौ अठीबा के नानी, काकी, भौजी, माता गई, ढोछिया ही तो हमरा गहूम में पैसले। हाँ, उपटा देबही तो कलकतिया वाली के? नहीं। केहन केहन गेला त माछ वाला येला, माछ वाला येला जना तो उपटा देबही? तो उपटा देबही? काके छोड़ दू ना। कथी ला छोड़ दिया? कैला छोड़ दिया? कैला छोड़ दिया? आय जना केहन लगै है आइगा बेटकुटी के बेटी। ओहि दिना कहलियो तऽ गाल नहि लागऽ देले, आ जाय तो फेर पकड़ेले ना। चल बपहिया ला। आइ मात्रे लियो। आइ मात्रे ना तो चल बपहिया ला। ऐ यो ठीबा के कहि के हम रोना, माय गई। रोना रोना रे, तोड़ दे तऽ फेर के चल उठ उठ वहिना नहि छोड़बो, वहिना नहि छोड़बो बौआ के। चल चल तो कतऽ जाइ छै? चल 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 साइड चल। छोड़ दू नहीं। कैला कैला छोड़ दियो तोरा हम, तोरा हम छोड़ा वाला तो। चल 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 रे, चना तो चल तोरा। काकी, छोड़ दू, हम नहीं जा लिए। ये ये बैठ, बजा साइके साइके, बजा बजा ना, बजा ना साइके। तो बजा ना, हमरे कहै छले। हाँ।